ए चलू ने जल्दी। चलू ने यार, निकलली तऽ। बाप रे, एकरा तऽ शौखे श्रृंगार में रहै छै। है तऽ नहिरा जाइ। नहीं नहीं, हाँ, तऽ तू नहिरा जाइ छै, हम ससुरा जाइ छी। हैं, हूँ। चलू ने तऽ। गे, तऽ हमरे उल्टे कहै छै चलू ने, तोरा तऽ कोनो जतरो तू बिगाड़ि दै छै। कथी लागी जतरा में बिगाड़ लिए ये? तू भोरे से मुंह में लेपै छै। तो कथी करिए? मे कथी करिए दोसर उ ओते दूर नाक नहीं फलकाओ, शेष नाग लेखा। चल। बसो छूट जात अहाँ के चक्कर में। बस। चलू। छूट जाइ, धक्का मारै छी। हम धक्का मारै चल। छियै? सकेती छी, चल जोगे पतर की। बस में हम जमा गेल छली बस। तऽ वही दुआरे ने कहैत रहलू सवेरे से चल, ऐसनो पाउडर में लेट कर देले, देखलिए सार। कंट्रेक्टरा केना चली करी। पैदले जैती तऽ पुग गेल रहती, आ ये बस के चक्कर में। कोनो सामान लेबू पहले? चलू ना, गांव में देखबे तो और दुकान तो लऽ लेबै, तने से तो लेबे। सोचलिए लऽ लेते आधा किलो चाहे एक पौआ सेव। चलू ना, बिस्कुट तिस्कुट लऽ लेब। ये या दुकान ही लऽ लै छी कथू। पकड़ाब ना। मोटरियो नहीं एगो उठैया। हाँ, कथी लेबा? हौ। हाँ। तोरे दुकान ह? हाँ, तो हमर नहीं तो केकर है? अब ना बैठ ना जाओ भैया, हौ की कहियो। हाँ। अलिए ससुराल जाइ छी, बुझला? अच्छा अच्छा। ई बस वाला लेट कर देलक। आ कथी लेबा, कहा ना? हौ की कहियो। हाँ। ले बैस जाओ ना। बैसू बैसू, नहीं कोनो बात है। लेबे के तो बहुते कुछ है। हाँ हाँ, अच्छा। दुनू प्राणी जाइ छी ससुराल मेला देखे। अच्छा, ससुराल मेला देखे जाइ छै? बहुते दिन पर। तो ऐसे मोटा सोटा है। की भेलिए, बस लेट भऽ गेल कनिका। ए अच्छा अच्छा। बस कऽ देलक बस वाला लेट। हाँ हाँ हाँ। कोनो ससुराल लागी न सनेस ले लिअ, तै लागी मौगी जे बात कहिए। हाँ हाँ हाँ। से की कहिए, कुछ अहाँ बिस्कुट तिस्कुट तऽ दऽ दह। अच्छा, तो बिस्कुट लेबा? हाँ, लाबा तऽ बिस्कुट, बिस्कुट लऽ लै छी। हम बिस्कुट चाहब। ला, एगो 15 रुपया पड़ता। कोन बिस्कुट है? कोन बिस्कुट छो ये? बाप, पढ़ल नहीं छी, नहीं देख छी लिखल है में। पढ़ल रहती तऽ पढ़ लेले रहती। आ तऽ 15। दूर मार दे नहीं तर ए, ठकै छ। हे हे हे, तू अभी कथी बजला है? हे मार दे, हम कथी बजबा? हे, हे, जबान संभाल के बात करा, बुझला कि ना? कहाँ किछो कहलक? हे, कहाँ ओते मार दे। फायर भऽ हे, गेल। फिर फिर देख देखा। हे मार दे, ओते गर्मी कैला देख। हे, अनटोटल बोली बोल रहल छा तू, कह दे छियो ये। है, कथी के टोटल बोली बोले? कहियो बिस्कुट नहीं पसंद पड़ल त दोसर देखाबो ना। बिस्कुट, बिस्कुट नहीं पसंद पड़ली तो दोसर देखा दे। हे मार दे तऽ ओते। हे, कह दे छियो, ओना ने जबरदस्ती जे मन में आवे छै से ने बाजा, बुझला कि ना? हे मार दे तऽ तू जे देखबा तू। है, बिस्कुट देखाबो ना दोसर त। हे, तऽ बिस्कुट अहाँ एकदम देखबै छी ने दोसर। दुकानदार था कि कथी था? तऽ 10 रुपया कर पड़त। 10 रुपया? हाँ। अब ई कौन बिस्कुट है? हो मार दे हो। तो कह दे छियो, जा हमरा दुकान से जे से ने बात बात हे करा। मार दे तू तो जे का बात। ए, एकरा के जमान संभाल के बात करते। है, कथी जमा? अहाँ के खराब बात कहिया। कथी बजे से हे, सुनी। मार दे तोरे। हे, हे मार दे, कह दे छियो हे। दुकान पर बैठ। हे, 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 हे। नहीं नहीं नहीं, जा तुमसे जा। हे मार दे। फिर रो। हे देखबे तू, धक्का मार दे, मार दे नहीं तो देखबे तू। गदैया। हे मार दे, कह दे छियो ताकत हमरा है। तू फिर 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 है, दुकानदार जी के कथी छी? हेरे अपना खराब अपना बात अपना घर वाला के समझा ना। मार दे, देखबे तू। रो। हे मार दे, कह दे छियो ठीक। रो और नीचा कर। हे, हम तोरा कथी करै छियो? तो कथी करे? तोरा कथी कहलको? बिस्कुटे कहलको ना? तऽ कथी कथी तू बदे से सुनै छियै? बजी तऽ कथी कहै बिस्कुट नहीं पसंद तऽ कथी मार लागि? दे नहीं तो। रो। हे मार दे, कह दे छियो ताकत देखावा। है, देखाबे चाहो तऽ ई बड़ अथी छ तो। चाव चाव देखबै छी ना माँ के, लेकिन लेब तऽ लू, लेकिन अपना घर वाला के कह दे मुँह है, संभाल हमर के। घर वाला मुंह संभाल, अपन मुंह संभाल, हाथ हे संभाल। तोरा गाड़ी पड़ै छियो? गाड़ी नहीं पड़ छै, लेकिन चुपचाप मार दे नहीं तो चुपचाप रह। हे, तू ओना नहीं बच जा। कथी कथी ये? कथी कथी कथी? दुकानदार जी ये ना अथी बात करिए। दुकानदार से तो जे बदतमीज जे अहाँ के घर वाला बात करे। हे मार दे नहीं तो देखा तो। देख। देखो देखो तो जबरदस्ती। हे, देखो, ई कथी बजी, एकर बात सुन लो। हे कथी बजी छी? हम कथी? खराब बात कर छियो तोरा। खराब बात नहीं बजल। झगड़ा देखो तो झगड़ा करे। बात कथी भेलै, कैला झगड़ा हम होलै? किछो नहीं भेलै, सामान मांगी तऽ ई होय छै। ओइ के बजी है। सामान में तऽ सामान दही ने तो। सामान दै छी, एकर भाषा पर हे एकर कथी भाषा में कथी बात? तोरा गाड़ी पड़ै छियो? गाड़ी नहीं पड़ै छै तू। हे मर्द, ई आदमी जे है ना से की कहियो मर्द, एक नंबर खत्म आदमी। है ओनाहिते बात है, सही से बात ना, जुबान में लगाम लगा कर। देखो ना, देखो ना, देखो ना केना बजै छै। कथी कथी नहीं तऽ बोले हंस के गाड़ी दै है। है तऽ गाड़ी नहीं दे। मार दे उल्टे तो। देख छौ केना। घर एकर। हे मार दे, तोरे गाँव है। हमर गाँव नहीं दे, तोहर गाँव हो। आई गांव के सब आदमी तेहने। मार दे तो तोरे गाँव में आई छी। रो, एकदम पिटवा, पिटवा। है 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 है। कथी है? जबरदस्ती बतिया जी। जबरदस्ती? नहीं नहीं, पूछे छियो तोरे, तोरे सबके खून है। मार दे नहीं तो। फिर फिर मर। धर दियो दे। धान दो, धान दो, धान दो। हमरा मारी हम दे, तोरे सबके कथी? फिर फिर मर। बजना। फुटबॉल ही जे मारै छियै दुनू मिल के सामान लूट। तखनी से कहै ही हो। हमहूँ कहै छियै, मार दे तोरा कथी के लियो? ए बात बात तो मारी कथी करे छै तोरा? हां, सुने ने, सुने ने। अभियो भाषा चेंज करबे। मार दे, हम गाड़ी पर छी। भाषा चेंज कर। गाड़ी मार दे, गाड़ी पर लिया। लाठी लगा, लाठी लगा। हाय, फटाफट जे पर मार ले जे जाइ छै, भेलिए कथी? भेले कथी? ओकर भाषा सुनी ने कथी। हे मार दे, तोरा सबके गाड़ी पर लियो। मर दे मर कने कथी कहले है? बोल, कथी भेल अहाँ सबके? कथी ओ भेलै? भाई साहब, ये आदमी जबरदस्ती हमरा मारिया। नहीं नहीं, हम पूछे जी आइली हम एकरा दुकान में बिस्कुट लेबे। हाँ। ये मर्द केहन आदमी से के कही। जुबान संभाल के बजबे। ए, अब करो कि तोरा गाड़ी पर जो हो हो कहै छौ, भैया भैया कहै छी। गारि नहीं पढ़े छी जुबान। हम अपना घर वाले से पूछो, हमारे घर वाले की साक्षी है, को तो गलत बात कर लिया। गलत बात नहीं बजै छी, लेकिन वही में जे जुबान मार दे ओकरे बात कर। देख देख। मर्दे मर्दे केला कथी? हाँ। हाय मार दे त कथी कहै छौ तोरा? आय, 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 आय। मर्दे के मतलब बुझै छी? तू अपन जुबान जुबान के लगाम देबही कि नहीं देबही? ओ मार दे, हम तोरा गाड़ी पर देखो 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 एहो। ओही ले तोरा जैसे इहो मारियो। हाय, कथी करे अहाँ सबके? हे, कथी करे? देखै छियै कोना बजै है। केना कथी निक बोली गाड़ी दे अहाँ सबके? गाड़ी नहीं दे। हाय मार दे, गाड़ी पर लिया। हे, बड़ हाथ चल छै, हाथ तोड़ देब। हां, हे, तखन से उनके शान से नहीं बाजू। हाय मार दे, हमरा घर वाले के कह दे छियो। ए त घर वाले के तोरा कुछो नहीं कहै छियो। तू जे तोरा कहै- बार बार कहै छौ। हाँ। जुबान जे से जुबान में लगाम हाय मार लगा। दे, जबान तू संभाला। अपन हाथ संभालू ना पहिले। ई गांव में सब चक्का छी, गुंडा सब छी। गाड़ी केला पड़ै छी? हाय मार दे, गाड़ी पर लियो तोरा हम। देखो हो हो देखो एकरा, ए तोरा औरो मार खा के मन करतौ। देखा कह दे छियो, हम देखो। गल सही नहीं छी। सुना, तोहर घर वाली कहै छौ कि हम सब गुंडा छी, हम सब गुंडा नहीं हाय छी। मार दे, गुंडा के गाड़ी चली छौ। हे, गुंडा काम कर। देखलियै केना बजै है? कथी बड़ बढ़िया बोली अहाँ सबके सुने के तमीज है? तऽ उनके हमरे सुने के तमीज नहीं हैं? बाई, बाई, फटाफट फटाफट ताकत है तो मार दे जाया। तू जे है से मतलब जुबान सही कर, नहीं तो अपन तख्त हाथ मार मारबो कि हाय नहीं। मार दे, तोरा रे कहलिया। लगा दियो। तक- सुना, तक- तक- सुना, बात- बात बता। सुना, तोरा हम कथी कहै छियो? तू जे बजै छह ओहि बीच में तू कथी बजै छह? हाय मार दे, कथी बजै छियो? मर्दे मर्दे केला कहै छी? हाँ। हाय मार दे, त कथी गाड़ी पर छियो? मर्दे घर नहीं है। मर्दे के मतलब बुझी जा मर्दे तू? कहूँ गाड़ि भेलै तऽ। अहाँ नहीं बुझी छी मर्दे के मतलब? मर्दे के मतलब कथी होइ छै बुझै छियै? हम कथी कि जाने गेलै कथी होइ नहि होइ से। रे अमर, हाँ, हाँ। एक मिनट सुन। हमरा बुझा रहल हो हाँ। जे ई मर्दे के मतलब नहीं बुझे। अच्छा। ताहि दुआरे बार बार ई मर्दे कहि दे, मारि मारिरो खाय तैयो मर्दे कहि दे। मर्दे कहै छै। एकर मतलब है कि ओकरा जानकारी नहीं। जानकारी- एकर जे है ने, हाँ, ई हाँ। भ से है बुझाइए। हाँ। तऽ ताहि दुआरे चल ओकरा समझा दै छियै। आब ये तऽ आ बाजि देखो, बेकार में हम तू हाथो छोड़ देला तैयो ओते बात बजे। नहीं नहीं, ओकर भ से है बुझा। एक बेर समझा दो, एक बेर समझा दो, एक बेर समझा दो, समझा दो। तोरा देख, बात के सुन तू। मर्दे जे कहै छ तू बार बार ने, तऽ मर्दे के मतलब तऽ नहीं बुझै छ तू। हम मार दे त हम गाड़ी तोरा पर छियो। फेनो कहै छ मर्दे हम मर्दे। सुन, मर्दे जे कहै छ ने से मर्दे के मतलब कथी होइ से तऽ तू नहीं बुझै छ। मर्दे के मतलब, ए मर्दे के मतलब कथी होइ छियो? हाँ तो उहे शिवा भैया समझा रहल हो तो समझा ओकर बात, बुझलह कि नहीं? मर्दे केकरा कहल जाय है? मौसा के। बुझलह है यार? के तऽ हम तोहर मौसा छियै, ई तोहर मौसा है। हमर मौसा मर गेल। तब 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 तो बार बार जे छै मतलब हमरो तू कहै छ। एक एगो मौसी है। हाँ तो वो मौसी चल जाती अब कन के दिन में। हाँ तो उहे बात समझा रहल हो तू, हमरो मौसा कहै छौ, ओकरो मौसा कहै छौ तू। हाय मार दे त ई बात। फेर कहै देखलो फेर से उहे बात। हो, ई तऽ ई हमरा से एती बेटा छलै तऽ ई बोल बोले हे। तब उ बात करी आब सबके समझ। बोल। हाय मार दे त ई बात तू सब समझा के कहितो त ना होइते। आ देखो वएह तऽ समझाबै छै तू कहिते छ। हाय मार दे, देखो। गलती तोरा। देखो केनो देखो कहै मर्दे। फेर उ कहै छौ देखो। अरे मर्दे मतलब सब कुछ बाज, ओहिमे मर्दे नहीं लगब। हाय मार दे, केना सब चीज बोलो। हे सुन सुन, धीरे धीरे एकर जबान सही भऽ जेतै। हाँ, बुझला हाँ, कि नहि? एके बेरमे आ कते तऽ नहि तू सब होतै। पिटलह गाय आन गाँव से, ओहने हम आयल छियै गाँव में। मान लिअ अहाँ तऽ समझदार आदमी छियै, एकरा धीरे धीरे जे है ने एक एकाएक तऽ नहि होतै, एक बैग तऽ धीरे धीरे एकरा समझाउ सिखाउ, भाषाके चेंज करब। मर्दे नहीं कहै लए, मर्दे के मतलब मौसा भऽ जाय तऽ सब गाँवमे एकर मौसे है। हाय एके गो मौसा है के आदमी। ओहि ठीके दुआरे है, हमरा कनी सामान बिस्कुट तिस्कुट जा, हमरा नहिरा जाय के है। हमरो ने बुझल छल तऽ हमसब अथी कऽ अमर देलियै। जे सामान लेते से दऽ दही। हाँ। आप समझा दिल, समझ गेलै। आब भाषा है तऽ धीरे धीरे चेंज होते ने। हाँ, हाँ। भऽ जेतै ओ, ले सामान दऽ दही आ हम चलै छी की। हां जा ना मार दे। दऽ दही जे सामान लै छै। हां होते जा। ठीक है जा, आ जुबान पर लगाम लगा लिहा। चटनी बना देलकै आ तब जबान आब पर लगा। हटाउ ने, आब हमहूँ सब ओते नहि बुझलियै हमसब। हाय मार दे, एते रुपया ना देबै एकरा। हाँ तो कहाँ बेसी रुपया? एकर 10 रुपया, एकर 15 रुपया। हाय मार दे, दुनू के 20 रुपया देबो। एकर 25 रुपया। हाय मार दे, भगला की ना? धर ना कते अहूँ बात के पता ले छी धरू पानी के में धरू ढौआ का है ढौआ मर्दे नहीं तो मार मार के कदी मार लाते त हुआ ना तो गलती भेली ना हम तो नहीं जाने छली कि तू हाँ जान के पानी कहै के में छ धर ना कते रुपया भेलो जमा जोड़ के दा कहा ना पन्नी सठि गेलै आब धालू ना कथू मोटा लाबा मोटा मोटा में धरू ना मर्दे पानी नहीं कोने तो रखै गाली छ हाथ लेकिन चलाबै छ आब हो न त आब जे भेलै से भऽ गेलै आब राखू न पैसा दा ला हाँ चलू हाँ, दे दे। जा आराम आराम से जइया बुझलह